साथी सब अखनता के टेक्निकल दुनिया में की भ रहल है, कोनो भी ठाम में अहाँ सब अकाउंट बनाबै छै इंटरनेट में हो अथवा साथी सब अहाँ सबके कोनो भी सामान सब अमेजोन से अथवा कोनो भी वेबसाइट से यदि मंगावे के रहे तो अहाँ सबके पोस्टल कोड जिप कोड के एकदम आवश्यकता पड़े। अहाँ सब डीवी वीसा भरे छै वहुला अहाँ सबके पोस्टल कोड के जरूरी पड़े। तो साथी सब अहाँ सबके आई एहि वीडियो में ई बतायब कि पोस्टल कोड केकरा कहे और साथी सब उ काम केना के करे और साथी सब कोन कोन ठाम में ई चीज सबके आवश्यकता पड़ सके हमरा और के। तो साथी सब ई सब वीडियो के जानकारी पावे के लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखो। तो साथी सब चलो वीडियो के प्रारंभ कर दै छी, लेकिन साथी सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तो वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथी सब चलो वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब पोस्टल कोड केकरा कहे, चलो एहि जे से अहाँ सबके अपना मोबाइल के पोस्टल कोड अहाँ सब अपना ठाम में जे ठाम में रहे छै ओहि ठाम के पोस्टल कोड खोजे के लागी कथी करे पड़तै। जस्ट अहाँ सब यदि कोनो भी ठाम में छी, मोबाइल में छी अथवा लैपटॉप कंप्यूटर कतौ छी, तो अहाँ सब जस्ट क्रोम ब्राउजर गूगल खोलि लेबै और साथ साथ एहि अहाँ सबके जस्ट सर्च करे पड़तै what is my postal code, WHT what is my postal code, postal code what is my postal code एहि अहाँ सब सर्च करबै तो अहाँ सबके देखा जेतै what is my postal code के जैसे वेबसाइट चलि आयल। जस्ट एहि पर टच करबै तो अहाँ सबके जे पोस्टल कोड रहत जाहि ठाम अहाँ सब छियै ओहि ठाम के पोस्टल कोड एहि जैसे देखा देत। एकरे जैसे जिप कोड कहे और एकरे पोस्टल कोड कहे आ एकरे पोस्ट कोड सेहो जैसे कहे। तो साथी सब अहाँ सब बुझि लेब ई तीनू जैसे एकेटा है जिप कोड। तो ई जे है से पोस्टल कोड है, तो एकरा कथी करबै अहाँ सब एना के सर्च कऽ सकै छी। जस्ट हम बैक चलि अबै छै अथवा साथ सब अहाँ सबके लागि नेपाल के लागि छुट्टे जे है एकटा वेबसाइट है ओहिमे जाके अहाँ सब सर्च कऽ सकै छी और अपना ठाम के जे है पोस्टल कोड देख सकै छी। और साथ ही सब केना के देख सकै छी, तो चलो हम एलो साथ सब www.gpo.gov.np search एना के करू और साथ सब एना के सर्च करबै तो अहाँ सबके देख सकै छी। जस्ट अहाँ सब एहि देख सकै छी government of Nepal ministry of communication and information technology postal service department के जे है वेबसाइट ओपन भऽ गेलै और एहिमे जाके अहाँ सब प्रत्येक ठाम के वेबसाइट प्रत्येक ठाम के पोस्टल कोड जे है जिप कोड अहाँ सब खोजि सकै छी। और साथ सब ई कोन ठाम में यूज होइ तऽ अहाँ सब कोन भी ऑनलाइन सब फॉर्म सब भरै छै अथवा डीबी वीसा सब भरै छै और अहाँ सब गेमर छै, यदि अहाँ सब कोनो अकाउंट ओपन कराबैला चाहै छी तैयो अहाँ सबके पोस्टल कोड के एकदम जरूरी पड़े। और साथ साथ पोस्टल कोड के वजह से हम अहाँ कोनो भी ठाम के जे से कोनो भी ठाम से अपन सामान पठा सकै छी और कोनो भी ठाम से अपन सामान जे से लऽ सकै छी। सामान के लेनदेन सेहो करऽ के लागि ई पोस्टल कोड के एकदम आवश्यकता पड़े है। पहले 10-15 वर्ष पहले चिट्ठी जे है से हमरा के गाँव घर में चिट्ठी पठाबै छलै और जे है से बाहर के लोग नेपाल में चिट्ठी पठाबै छलै विदेश से अथवा एहि से विदेश में चिट्ठी पठाबै छलै, तऽ ओहि लए जस्ट पोस्टल कोड के पोस्ट कोड के प्रयोग होइ छलै, जाहिके वजह से ओहि ठाम में प्रत्यक्ष ओहि ठाम में जे से सही ठाम में पुगा दै छलै चिट्ठी के। उहे चीज है अहुला जे से एकरे जे से पोस्टल कोड के पोस्ट ऑफिस के जे कोड सब होइ ठाउँ ठाउँ के ओकरा जे से पोस्टल कोड कहे जिप कोड कहे। जस्ट एकरा अहाँ सब वेबसाइट में नीचा में जेबै तऽ एहि पोस्ट कोड के ऑप्शन एहि देख सकै छी, एहिमे जाउ। एहिमे अयला के बाद में फेर ओहि के नीचा अयबै तऽ अहाँ सब देख सकै छी एहि। तऽ साथ साथ एहि अहाँ सब देख सकै छी सातों प्रदेश के अहाँ सबके पोस्ट कोड मिल जायत। अहाँ सब कोन प्रदेश में छी ओहि प्रदेश में जैसे टच कऽ दियौ। जेनाहिते हम प्रदेश नंबर 2 में छी तऽ एहिपर टच कऽ दै छै तऽ एहि लए जे है जिला सबके नाम आयल है। चलो एहि जिलाके नाममे कोन जिलाके छी अहाँ तऽ ओहि जिलामे टच कऽ दियौ एनाके। तऽ चलो हम धनुषामे टच कऽ दै छी। ओहिके बादमे एहि अहाँ सब देख सकै छी अहाँ जिलामे कोन कोन ठाममे पोस्ट बॉक्स पोस्ट ऑफिस जैसे है ओहि ठाम सबके जैसे नाम देल है एहि तेनाहिते खोजरी, तिनकोरिया, यदुखा, दुहबी, चक्कर एहि सब ठाममे है धनुषा धाम। एहि देख सकै छी धनुषा धाम के पोस्टल कोड अते है, जिप कोड अते है 4568। तऽ साथ सब एनाहिते के अहाँ सब अपना ठाम के पोस्टल कोड अथवा जिप कोड खोजि सकै छी और साथ सब विभिन्न एप्लीकेशन और फॉर्म सबमे अहाँ सब सजिलो तरीका से जैसे ई पोस्टल कोड के खोजि के यूज कऽ सकै छी। तो साथ सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लगलै तो वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल में नया छी तो चैनल के सब्सक्राइब करके घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।